फू तोहर जवानी के आइ रौ तोरा बुती एगो मौगी नहि समरै छौ तऽ की हेतौ बहु पोसा कहीं के रे ओहिसँ बढ़िआँ तू मरि जेती तोरा जियऽ के तऽ अधिकारे नहि छौ हमरा सबके देख बूढ़ो छियै ने तऽ कनिया बसमे छै बुझली कि नहि काका तोरे नीक छौ बुढ़ारियो में काकी एकदम मस्त। हाँ ओ तऽ बढ़िआँ हेबे करतै कियाकि बूढ़ो छियै ने तऽ पाइ रखने छियै पाइ आ तोरा सबके जवान छै आ पाइ नहि छौ तऽ के करतौ अखन तो हम चाहिए तऽ ओहन ओहन चारि गो आओर कऽ लेबै की बुझै छी रौ देखै छौ अभी के कन्या मौगी नहि जल्दी रहै है। हाँ तऽ नहि रहतौ। ई खोजही। ओ कतौ दस रुपया से के रहतौ। कथी करबह नसीबे खराब है। तोरा जगह में हम रहती तो हम फांसी ले गेल रहती रे बुआ देख कनिया के अगर राख ये यहाँ सब कथी है ये बकवास मारै छी कथी ये भेलै? टोला में जुलुम भ गेलै। कथी जुलुम भाग कथी कथी? ये चलू ना जल्दी ये अर्जुन माँ के बौ आ पोठिया दुनू पकड़ले या। अरे तो अरे हमरा तो पहले से छलै छौड़ा पर शंका चल आई सार के हम कतार देबै चल चल त ओ काका कथी तकै छ दौड़ जल्दी चल ना। चल दे रौ पकड़ पहिले एकरा। आब न ते मजा आब देखै छी के रोकले ही सौतीन बेटी के गांव से निकाला करे से आइली। अरे निकाल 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 ओ कैला तकै छी कैला खाइन के ओए मम्मी के ना स्वागत करिया जिया ई कथी होइ छै? ए सर एहि टोला में इहे काम करै छै। मारि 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 इहे काम ई टोला में। ना देखै छी चाल मार नै रे हे की बुझै छी सर तोरा शरम नाम के चीज छथि ये एकरा कथी मारले छी यो बेशर्मी के ना स्वागत करू। अहाँ सब जे तखनी सब बोल रहल छी जे देखलिए उ सही बात नहीं है गलत है। हम सब एहन कोनो गलती काम नहीं कैलिए। ना ना हमरा सब के आँख तो आन्हर है। अब आन्हर रहुआ कुछो रही हमरा बुझाए कोई साजिश रचने है हमरा फंसावे के लागे हमरा बदनाम करे के लागे। सब के यहाँ के आन्हर एगो ही तो छी सुपातर धिया। अच्छा बड़ सावित्री बनै छ सबके गलती क के कहै छै हम बड़ भला आदमी छी भला आदमी बनै छ। ओ काका कथी तकै छ सार के चप्पल जूता पहना के दुनू कोई काला ना। यहाँ से बकवास करब ये मौगी के काजर टीका लगा के गधा पे बैठा के गांव से निकालू। हम कहै छियै ई मौगी एकरा बजैले होती तब नहीं आयल है घर में। सही कहलिए रे जो जूता चला के माला बना दो हम लबै छियो काका। जल्दी लगैया धो के उपाय करू। आई जाओ तोरा हिम्मत अगले एकरा देखियो ना। हो काका हो हम सब एहन काम नहीं कने छी गोर लाग के कहै छौ हम एकरा घर में केना एली से हमरो न अब मालूम। अरे बा तू तो बड़ी भला आदमी छी रे रे तोहर तो हम सबटा चाल ढाल देखै छी पहिले से बार बेर हटलियो लेकिन तू बात तू कहिया के भला आदमी रे कुछ नहीं केने छा सारे तोरा माय बाप के तो हम देखेबो। कहाँ गेली अभी एकर मतारी कहाँ अभी जे कत मर गेले रे राकेशबा। आ सब बाबू एकटा ई चीज गलत कहि रहल छी बिना देखले सुनले सच जानले एकटा महिला पर आरोप नहीं लगा सकै छियै। देखियो देखियो मगरमच्छ के आंसू ये। रे राकेश एकटा बात कहू तो हम तो एकटा महिला छी नै आ महिला भऽ के दोसर महिला पर एतेक घटिया घिनौना इल्जाम लगबै छी आरोप लगबै छी अहाँ के दिल में कनिको दया धर्म नहीं। हम कहि रहल छी कि हम कोनो गलती नहीं कैलियै लेकिन फिर भी अहाँ सब हमरा ऊपर कलंक लगबै छी। हमर गलती की है हमर कसूर की हम कैलियै कथी? चुप अभिता तू हम सब जे जे करबो ना से से अभिता तोरा करे पड़तो आ माने पड़तो। बेटा के गलती नहीं होते ओइ धोतियारी बेटी फसल के हमर बेटा के हम कहलियै बेटा रे धोतियारी के संग नहीं कर नहीं लाभ बात करे फंसा देलकै। चल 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 घूम शरम घर टू घर के कथी चल छै? चल ना शरम शरम करै नहीं छै आब कैले आँय? शरम कैले लगी कुकर्म करे खुन में नहीं सोचली ही? What उठ ना उठ उठ तमाशा करे से जाओ। कुकर्म करे खुन में सोचल के उठ उठ बढ़ रे तेरे की लाठी बढ़ चल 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 बढ़। बेर बेर समझाना चलियो ना आ धोतियारी के संग में नहीं रह एकरा बात में नहीं पड़ भर गेले ना कलन के पोटरी के पार पर धर देलको ना ई बेशर्मी त हेबे है साई के खेल के हमरा बेटा के खा के छोड़ दे हमर घर तबाह क के छोड़ देतै। ये। मज्जी कही के बे ए नाटक बंद करा ओकरे टा गलती नहीं है गलती एकरो थे तद्वारी सदा मिले एकरा ए चल बस ला चला ना ला। ए हमर बेटा नहीं गलती केना हेतै। ये भाभी अहाँ के पेट हमर पेट तो एके छै बुझते छियै केहनो तो उपाय करके हमर बेटा के ऐसे छुटकारा दिला दू भाभी। साथ दे पड़त सब चीज में। हम अहाँ के साथ देब ना। चल बस बना रे बस। चल। ओए बुढ़वा। आई। आई बुढ़वा आई। देखियो गलती सबटा मौगी के है। मौगी के घर में पकड़ली, आखिर मौगी बचैले होती तब ने गेल होते। एना करू, पोठिया के छोड़ दियो। से बात हाँ वह तो रुको। देखी बात बात एक हो, कहियो भी लड़का गलती नहीं करै छै, बुझली कि नहीं? उ म लड़की भक्का बदल के तै गेल, एकर कोनो दोष नहीं छै। आइ नहीं गलती ओकरे नहीं होती, गलती एकरो होते। ठीक आले एकरा बकसार साँझ के तो दारू पिए ले हट रंग, ओकरा छोड़ ना, ओकरा लग के चल। हाँ हाँ ई छोरा तोरा निर्दोष छै। आइ करिया ल जा छोरा के। निकलू, लेकिन याद रखो। ला ला ओकरा ला चल। एकर पूरा ये मौगी के पकड़ू तो बुआ ये चल बदना हाय चल टेंगुआ लगबो। सब दिन बेटी जनामा करबे। हे बौआ, बहुते घास भऽ गेलै, आब तहूँ बोरामे भर आ हमहूँ ढक्कामे उठबै छी आ चल घरे आ बनहार होइ ही। होती मौसी, हमहूँ अपन बोरा में जाइ छी घास भरऽ के लागे, हम अबै छी। होते होते जल्दी जल्दी भर, हमहूँ जाइ छी उठा लिअ। ये भाभी ये लू ना बिजली, पहले मुंह मीठा करू ना, स्प्राइट पीऊ ना। ये भाभी कथी के खुशी में मुंह मीठा करावे पे लगल छी? ये कथी के खुशी में हमर पूरे संपत्ति आखिर में तो हमरे हाथ आ गेलै आ दुश्मनो चलि गेलै। ये भाभी एगो बात कहू तो, हमरा बेटा कहाँ केना के फंसा देलियै? ये अहाँ बेटा के नहीं फसैली, हमरा कोनो उपाये ने भेटी छलै ई सौतीन बेटी के घर से निकाले के, त की कलियै नशा वाला दवाई मिला देलियै आ दुनू के सुता देलियै। भाभी जे केलियै से त ठीके केलियै, लेकिन अते चीज जे सोचलियै त कम से कम हमरो जानकारी करवा देतियै ने, हमरो तो टेंशन नहीं होतियै। ये टेंशन कथी, आब त पूरा टेंशन के बगाने चलि गेलियै। हे भाभी जे कुछ कहू हमर प्राण उड़ि गेल छल। अहाँ के बेटा के त हम बचा देली ना, कुछो हाँ। भेलै पोठिया के तो हे ना कहि देतियै त अते डर त नहीं लगती ना, हम अहाँ के सपोर्ट करती नहीं। आब अहूँ के घर बचि गेल, हमरो संपत्ति हमरा हाथ चलि एलै। बहुत बढ़िया। यू यू धरू औरत भी बुढ़वा के पठैलियै मिठाई लावे लागी, लेबते होतै। रुकू ना, पिया दी ना अस्थिरे अस्थिरे। ए उठ, तोरा सबके सबटा प्लानिंग बुझि गेल। एगो निर्दोष महिला के साथ साजिश कऽ के जे ओकरा साथ तू सब जे अन्याय केला ने, तोरा सबके पाप के घैरा भरि गेलो। कथी साजिश कैलियै? कुछो न कैलियै हम सब। जे आदमी गलती करती त कथी समाज के आदमी ओकरा छोड़ देतै? गलती केलकै तऽ गलती के सजा देवे वाला कानून तू नहीं, आ तोरा लग प्रमाण कथी छै जे उ गलती केलकै? सर त अहाँ लग कोन सबूत है कि उ सब गलती नहीं रहली है कैले? सबूत? बिना सबूत के कानून ककरो कुछो नहीं करै छै। दीदी इम्हर आउ तऽ। केहन लागल? आँय, ई कोन सबूत? एकरा केना मालूम भेलै ई बात? ए हमरा केना मालूम भेलै? हमरे घर में रह के आ हमरा घर में तू सब साजिश करै छै से हमरा नहीं पता चले? गे तोरा सबके साजिश हम पहले से जानै छी जे तू सब की की करबे से। आ रह गेल ई बात मालूम होबा के, त ले सुन केना का मालूम भेलै से। हेलो मौसी। हाँ बुआ कहू ना, कथी कहै छियै? हमरा आ काजल भौजी के दुनू कोई के फंसा देलकै। आ आउ न, ई हम सब बात अहाँके कहै छी। हमरा नहीं रहत में तो अतबे काल में ई सब भऽ गेलै। अच्छा अहाँ फोन राखू, हम जल्दी से अबै छी आ जरूर हम कुछो करबै। होती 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 लू राखू। हे बौआ, हे कनी हमरो घास लेने आयब, हमरा कनिका काम हबे जल्दी से। अब तो बुझ गेलही ने, एकर बेटा सबटा जानकारी देलकै फोन कऽ कऽ। अब सीधा रूप से तू चल। हम कोनो गलती नहीं केने छै, बेकसूर में केना लऽ के चलि जेबै? चुप गे चुप तो, तू कोन दूध के धोइल छै? आँय तोरो हाथ ओहिमे। सर ल जाओ, दुनू के चारे डंटा देबै ने, मन अपने मने ठीक भऽ जेतै आ जे जे कहने होतै से अपने बकतै। हम नहीं सोबै सर। चल। सर कनी आउ ना अरे एगो बोल ना बोल। सर कतही लऽ के मिला दियौ ने कनिका। तू की बुझै छै? चुप तब चल थाना चल। सर चल। सर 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 नहीं जो जल्दी से सर मारब ना। चल गाड़ी निकल। गे तोरा दुनू के बाप से भेंट करबै छियौ, पहिले हमरा बहिंदी के तऽ लाबऽ दे, तब तोरा दुनू के देखबै छियौ। नहीं नतीजा लगा के छोड़लियौ तऽ फेर कतौ तू हमर घर बर्बाद करबे आ हमरा बहिन बेटी के। गे तोरा सबके ने नथनी नाइथ देबो आ ओहने बुझै छी तऽ।